छठिमे ठकुआ आर जे बनेलियै ने से बड़ा मोन करै छै माछ खाइके। एह जाइ छियै माछ बनेबै आ ठकुआ सनक खेबै बढ़िआँसँ। भातो बनेबै, मोन हेतै तऽ भातो सनक खेबै, अथी ठकुओ सनक खेबै। बाप रे, भोरे भोरे गेलहुँ हन अन्हारे माछ मारै लए। आब की करब, जाड़ो होइए, बनबऽ तऽ पड़बे करत ने। कोइ कोनो बनबैवला यऽ से बुढ़िया बैसलो यऽ, ओहो केम्हरोसँ आबैत हैत तऽ धए कऽ चिचियात रक्षछनी बुढ़िया। ताहि दुआरे हाँइ हाँइ कऽ बना कऽ धोइ धाइ कऽ राखि लै छी। केम्हरोसँ आयत तऽ रावण जकाँ ढेकरत आ लड़ाइ करत। उनटले मारिओ कऽ आनलहुँ, बनेबो करब आ उनटले लड़ाइयो करब। हुन्छ। की करै छहक हे? देखली, हम कहिते रहियै ई बुढ़िया एतऽ एबे करतै। की करै छियै से देखै नहि छथिन, कथी करै छियै? अरे माछ कतऽसँ भोरे भोरे मारि कऽ लए आनलहक हे? धारसँ, धारमे रहै माछ। आइ हे, ई भोरे भोरे माछे मारै लए गेल छलहक? तऽ भोरे भोरे काल्हि खुला कहलहुँ कि से माइया पाबनि केना छै से हमरा माछ आनि दिअ। तऽ कहलियै कि से माछ आनि देबह, हम बैसनो छी आ तू माछ खेबही? आँय, तऽ हमरा अपन कोइ कोइ बजल हन कऽ से माछ ओतऽ दबाइ देना छै हन कऽ। मारि कऽ आनलियै हन आ हैया बनबै छियै। माछ बनेबै, भात बनेबै आ जाइ छियै ठकुओ छै, ठकुओ जरा खेबै। तऽ ई बड़ नीक काम करै छहक। आँय है कनिया, ई माछ जे लाबलहक ने तै ने बना कऽ खा ले। आइ दिनसँ माछ नहि खैह। माछ सब दिने खाइ छियै हम, सब दिने माछ। नहि, मुर्दा खाइ छै, भैंस खाइ छै, जतेक जते मारला तऽ सब खाइ छै। खाइ छै। ई सब नहि खाइ छै। फल फूल दूध दही वैष्णो लोक देखै छ कतेक रंग के चीज खाइ छै। तते तते दाना दाना बनबै छै। देख माछ कते माछी लगै छै, कते माछी लगै छै। एहन घृणा चीज नहि खा, वैष्णो भऽ जा, गुरुके पूजा कर, बुझलहक? गुरुके पूजा कर, भोज भंडारा कर, भंडारा कर, अपनो खा, सौधोके खियाब आ ई सब नहि खा। ई सब नहि खेबह, दे नरक में वास हेतऽ। जते तते माछी उलै छै। देख कते माछी उड़ै छै। ऐं? आइ खा ले, आइ के बाद नहि खैह कहियो। अच्छा ठीक छै माय, देखल जेतै। हँ, आइ के बाद नहि खैह। बैठनो हेबै ने या वैष्णो भऽ जइह। बैठनो बैठ देबै ने आँय? हे ई बचल हा की अथी? वैष्णो में बड गुण छै। अच्छा ठीक छै। हँ, वैष्णो में गुण छै, देखल जेतै। वैष्णो भऽ जा, एक आइ खेला बाद वैष्णो। बड़ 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 बड़। ए तू देना देना तोहै छी तोहल एतो अतबो जे बात थुनि देतो, थमै देतो या कए लेतो, तू तऽ महाने बए देतो। नहि नहि हेतै ने वैष्णो तऽ तू वैष्णो छी ने, वैष्णो कनिया ताकि के कऽ देबू, एकरा छोड़ि देबै नैहरेमे। हँ ठीक, तू तोहली ही। हँ, वैष्णो कनिया हँ। ताकि के कऽ देबो, एकरा छोड़ि देबै नैहरेमे। मछली छै तो मछली ए तऽ बढ़िया पपिया। दालि भात खेतै तऽ तते नीक लगतै। ई माछ खाइ छै। पपियाइ छै, माछ पपियाइ। पपिया ये तऽ नमल तथे मछली तऽ चुतिया सब छै तऽ हमरे चुतिया आरके गलती भऽ गेलै, ओहि दिनमे बुझि लेलियै साकट छै कि वैष्णो छै। हमरा घरमे सब वैष्णो यऽ आ इएह पपियाही टा खाली चलि आयल घरमे, नहि तऽ जते यऽ सब वैष्णो यऽ हमरा घरमे। मैं दे उठ फुल हत हत बट बट the but बट। जहिया जहिया माछ बनबै छी तहिया तहिया ई बुद्धि हमरा सिखबैत रहैए। जाइ छियै चूल्हा कोल्हा बर्तन बासन के सैटबा के मछा कए दै खायत, अपन खीर पूरी बना कऽ बकलेलहो तेहने आ तेहने ई बुढ़िया। एते भोरे भोरे उठि कऽ माछ मारि कऽ अनलहुँ, आइ कहलहुँ माछ भात बना कऽ खायब। ई दुनू टा आबि कऽ हमरा विज्ञानी पढ़बैए, विज्ञानी। ई दुनू टा बकलेलहा ई बुढ़िया बड़ बुझै छै, वैष्णो छै तऽ बड्ड बुझै छै। बाप रे बाप, एकरा तऽ मोन होइत रहैए कि जाइ छियै अभी रुक न, केना तू खीर आ पूरी बना कऽ खाइ छी, हम खिला दै छियौ खीर पूरी।